सही पर कनि पानि दिअ तऽ। कहाँ गेल छलियै? गाँवमे। पानि दियौ, ला दै छी पानि। किया जाइ छै तऽ धूपमे बाहर भीतर? की करियै तऽ रे? कहाँ जाइ छियै? हीरो बाबू चले, मुरारी हीरो बने कतऽ चलि देले छै हीरो के? कहीं ने, बस आबै छै कनि दोस्त से भेंट कऽ के। सब दिन जेना ड्यूटी लोग जाइ छै भोरे 8 बजे आ सब किछु पहिर ओढ़ के निकलै छै, तहिना ई निकलै छै आ पते नहि चलै छै कतऽ जाइ छै, कतऽ 2-3 घंटा मे चलि अबै छै। ये दोस्त सबके साथ जाइ छै भेंट दोस्त करे सबके ले। दोस्त सबसे भेंट के लिए शाममे घूमने जायब ने फिर तब भी जरूरी है। धूप देखै छै कते। शाम में केना जेबै? टाइम देना, अभी कन मार्केट जाइके है, मॉल और घूमे ले। तऽ हम ले आ चल। कनि कहली ओकरा भूख नहि अहाँके लगै लऽ छै। चलब दोसर दिन। भूख नहि लगै छै, लऽ जैती हेमोपैथी के देखबा देती, नीक नहि रहतियौ? हाँ। कचा ले चल, मॉल घुमा देम तऽ ओ नहि ले जाए। अरे घुमा देब अहाँके, दोसर दिन घुमा देब। अभी वाला जाइ छै दोस्त साथे घूमे, बुझलियै? तऽ दोसर दिन अहाँके घुमा देब। ओकरा भूख नहि लगै छै, लऽ जाइ हेमोपैथी में देखबा दियै ओकरा। तऽ एकटा दोकान से आनि देते ना, ओ दवाई वाला दोकान से, हेम पुष्पा। ना तो जो ना ड्यूटी करऽ जाइ छै। हेम पुष्पा आनि देती, चार दस मोला रिस लोक जगती भरि के। दिन टंगैली करैत रहै। ठीक, हम जाइ छी, हमरा लेट। जल्दी अबिए, समय बेरा बड खराब छै छोरा। एते नहि बजी। हम ना दोस्ती में ही भी करै छी कोनो केकरो से, अपना दिन दुनिया में सब व्यस्त छै। अहाँ की बुझै छियै? रहि दियौ ने, जाइ दियौ, घूमे टहले के दिन है तऽ घूम ले। तनी देखू तऽ। खाना नहि खेबै? आ बाबू खा के चलि गेल? नहि, अभी कहाँ एलखिन बाबू। ओ बुढ़बा अलगे होतै, खैनिये खा खा के संतोष करैत कर्जा में मुका मार। सुतबो नहि करै छै। तखनसँ हम छटपटाइ छियै जे सुततै, टाइम भऽ गेलै, हमरा इन्तजार करैके। जाइ छियै दाइ लगनके धरा देबै आ तब चलि जेबै। हँ, हिनकारा लगन जाइ छलियै। दिन भेट गेला भेल छलै अहाँसँ ने, तऽ कहलियै जाइ छै कनिआँसँ कनि मिल लै लए। अच्छा। ठीक छी ने? हँ, ठीक छै। गोर लागै छियनि दाइ। खुश रहू। कतऽ जाइ छी? सुनथिन ने, कनि हिनकर जाइ छलनि पोताके दै लए एकरा तिलक। आउ बाबू, बौआ सुखल भऽ गेल है। हँ, देखथिन ने, तबियत खराब छै। जेबै कनि, हम कहलियै बाजार पर एगो दवाइ आनै लए। हम अपनो लए लऽ लेबै, जाइ छियै, बौओ लए लऽ लेबै। तऽ कहलियै कतऽ कऽ देबै असगर बौआ, बौआ नहि जेतै। हँ हँ कहलियै जाइ छियै दाइए लग दऽ अयबै। हँ, नहि दऽ कनि गायके दूध होइ घरमे पिया देबै, बुझलियै? एक रत्ती रखथिन, ठीक छै? ठीक छै। हम रखबै बाजारसँ ने। आबै छियै, हम अयबनि घरे पर तऽ कनि दुनू माय बतियाइयो लेबै की, बौओके लऽ अयबै। ठीक छै, जाउ अहाँ, टेंशन नहि लिअ, हम बौआ सबके बढ़िआँसँ रखबै। ठीक छै दाइ, लेट होइ छै, कनि जाइ छियै। कते कालमे एबै? देखथिन, अखन तऽ एतै छी, पैदल ने जाय पड़ै छै। कते दूर जाइ छियै तब गाड़ी मिलै छै। तैयो कहबै ने। तैयो बौआ जइबै केना आइ खींचऽ लगतै। बेसी टाइम नहि लगेबै, किएक तऽ बच्चा हमर कानऽ लागै छै, बेसी टाइम नहि लगेबै, ठीक? ठीक छै, जल्दी आबि जाउ। ठीक छै। बुझलियै? ठीक छै। जाइ छी हम। देखथिन तऽ एक रत्ती, ठीक बौआके छै। लऽ कऽ कहाँ रहि गेलै भौजी से नहि जाने। ओकरा लए भोरे उठि के सजि सवरि के आबै छै तैयार उयार भऽ के कि एतै तऽ भेँट करबै, खूब मस्ती करबै, एन्जॉय करबै। आ ई जे है लेटे कऽ दै है। सब दिनके ओकर आदत है लेट करैके। एते कला घुसाइ छी? आबि गेलियै? हँ। बाप रे, अहाँ कते देर तक इंतजार कराबैत रहै छियै ये। दूर जा, देखियौ बौआ नहि कानैत रहै छै? छोड़िते नहि रहै छै। किया ने दूध पिया दै छियै? दूधो पिया देलियै, तैयो नहि चुप रहै छलै। चुसनी धरा देतियै ने। दूर जा, जन्मा कऽ खाली हमरा लग दऽ गेलियै बस, आ पोसू। अरे अहाँ पोसै छियै ने, बस भऽ गेलै। हम पोसियै चाहे अहाँ पोसियै, अहाँ पोसै छियै ने। हँ हँ की आई गवाही दऽ रहल ये, आई गवाही दऽ रहल ये पूरा ई जहान ये, जहान ये, अहीं हमर जान छी, अहीं हमर प्राण ये, अहीं हमर जान छी, अहीं हमर प्राण ये, अहीं हमर जान छी। अहाँके तऽ जान हम सहीमे छी। हाँ, सब कुछ अहें छी, अहें हमर जान, अहें हमर प्राण। सुनू ने। की? गेलियै, दाइ छथिन ने ओ टोला पर वाली दाइ, हुनकर लग बौआके धरा दियौ आ तब अहाँसँ भेटा अयबै हन। कहलखिन कि जे कतऽ जाइ छी कनियाँ? तऽ हम कहलियै कि जाइ छी दबाइ आनै लए बौआ लए, हुनका लए कनि आबै छी हम बाजारसँ, जल्दी आयब। हम कहलियै ठीक छै। अच्छा, ई सब छोड़ू, झूठेके अहाँ रोज रोज हमरा कहै छी हमर जान छी अहाँ, हमर प्राण छी अहाँ। अरे यार, जान छी तऽ जान नहि कहब तऽ कथी कहब हैं? अगर जान रहती रहै अहाँके तऽ अहाँ अपना घरे अभी तक नहि लऽ जैती रहै। कहियासँ अहाँ हमरा साथे प्यार मोहब्बतके माने ई कहानी बनेने छी आ चलबै छी, लेकिन अभी तक देखियौ हमर बेटा ओतेक गो भऽ गेलै। आँय, आ अहाँके चक्करमे अभी तक हम अपना घरवलाके हम कभी वैल्यू नहि करै छी, नहि गुदानै छी, ताकि हटेने रहबै, लुलकारने रहबै, झुझकारने रहबै तऽ हमरा बदनमे नहि भिड़तै। आओर हम हर चीज तन मन धन अपना अहाँपर हम बार कयने छी, आ तैयो अहाँ अभी तक लऽ जाय लए हमरा तैयार नहि होइ छी। सुनू ने, बस कुछ दिनके बात है, तकर बाद अहाँके घर लऽ जायब आ फेर हमर बच्चा जे है तकरो घर लऽ जायब। टेंशन करा लै छी? नहि, कहू कते दिन आओर हम रहब अहाँके इंतजार? बस ज्यादे दिन नहि, कुछ दिन के बात है, तकर बाद अहाँके कुछ दिन, कुछ दिन अहिना अहाँ करैत एलियै। जे समय हमरा बच्चा नहि रहै तैयो अहाँ कहियै कि जे कुछ दिन रहू ने तऽ अहाँके घर लऽ चलब। तकर बाद हमरा बच्चा भऽ गेल तऽ कहलियै आब बच्चा हुअ दियौ तऽ लऽ चलब। तऽ फेर कहलियै कि बच्चाके नमहर हुअ दियौ तऽ लऽ जेबै। आब हमर बेटा बूढ़ भऽ जेतै तकर बाद लऽ जेबै? अहाँके अच्छा लागैए? ओ बच्चा की कहतै जे हमर माय अपना सुखके खातिर हमरा बापके ठुकरा कऽ आ दोसर बाप लग हमरा लऽ कऽ अयलै? हम नहि चाहै छी कि जे काल्हिके दिन हमर बच्चा अहाँके पराया समझै। जहिना अहाँके बदनके, अहाँके खूनके पैदाइश बच्चा छियै, अहाँके अपन समझै। से तऽ हम समझै छियै, लेकिन की करबै, एक गाँवके छियै ने। अचानक एका कोइ भी सोचि समझिके कदम उठेबै ने। अचानक जे अहाँके लऽ के हम घरमे चलि जायब तऽ की हमर माय बाबू सब एक्सेप्ट करतै? आ सबसँ पहिले हमर कनिया एक्सेप्ट करतै? कनिया ताहि दुआरे के सबके माय- जगह धरेबै, सबके समझेबै बुझेबै, कनि टाइम लगतै। तकर बाद अहाँके लऽ चलब, हम अपने बच्चोके लऽ चलब। नहि, आब हम घबराउ नहि नहि। हम नहि रहि सकै छी आब अहाँके बिना एक पल, कियाकि हम तबाह आबि गेली हम अपना घरवलासँ। कतेक दिन ओकरा हम बाहर भगेने रहबै कहू तऽ? ओ आबै लए बाहरसँ मारि करै छै। हम कहलियै तू अयबो बाहरसँ तऽ हम गाँव भागि जेबऽ, ताहि डरे बेचारा नहि आबै छै। ई सुनू ने। नाटक कतेक दिन हम कर खेलबै? सुनू ने। की? बच्चा बारेमे अहाँके घरवलाके नहि ने पता है जे हमर बच्चा है? नहि, अगर ओकरा पता रहिते रहए जे अहाँके बच्चा छै तऽ ओ हमरा भगा नहि देने रहिते रहए। कोइ मर्द दोसराके खून अपनाबै छै कखनो? ताहि दुआरे कहै छी, ई बातके राजे रहऽ दियौ। सिर्फ हम जानै छी, अहाँ जानै छी कि हमर बच्चा है, ठीक है? देखियौ, बच्चा केकर रहै छै? बापके रहै छै कि नाजायज बापके बच्चा रहै छै? ओ माइए जाने है, मायके सिवा कोइ नहि कोइ जानि नहि सकै। जानै छै, सही बात। ताहि दुआरे देखियौ, अहाँ ई सब टेंशनमे नहि लिअ, ठीक है? बस बिंदास अहाँ हमरासँ मिली जुली कुछ दिनके समय दिया, तकर बाद देखबै नहि, अहाँके टाइम जरूरत। लिअ, टाइम लिअ पहिले आइ। अच्छा ठीक है, 20 दिनके बाद अहाँके लऽ जायब। पक्का? पक्का। वादा कर। वादा। सहीमे? सही। ठीक छै, सुनू। की? हम जाइ छी, बौआ कानै छै। सही में? ठीक। और नहीं तो मोटकी मोगी की करतो नहीं करतो, बच्चा के हाँ, के देख गेलै? नहि कहू। अनकर बच्चा के आन रखे वाला देखै है? छी, हाँ। अपने बच्चा के अपने चिड़िया देखै। मिले ला कहू ने। अहाँके हमरा छोड़े के एको रत्ती मन नहीं करे है। अच्छा। हाँ, मन करे कि अहाँके देखते रहती। हाँ। अहाँके रोज रोज के इएह आदत है, जब जाय लागै छै तब अहाँके मन है देखैके, तऽ देखू। कैला ने देखबै? देखू ने। पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आह के चेहरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा। पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा। जेना लगे एकदम खजरोटा के तरह अहाँके आँखि। हाँ। होठ जेना लगे एकदम सुगा के ठोर नाही, गाल लगे एकदम गुलगुल्ला नाही। मन तऽ करे कि खसन दाँत काटि लेती। एते तारीफ नहि करू हमरा, नहि तऽ बैगन के गाछ पर से हम ससरि जेब तुरन्ते। गोर गोर देहिया पे तिल काली काली, अमर पाली रे, अमर पाली रे, मन करे कच दिन खाली, अमर पाली रे, मन करे कच दिन खाली। अहाँ कच दिन खेबै तऽ हमरा दर्द नहि करत? अरे दर्द करते तऽ हम मूव लगा देब, मलहम लगा देब। कैला चिंता करै छी? अच्छा। हाँ, अहाँके दर्द होतै तऽ हमरा नहि दर्द होतै? सुनू ने, आब ने हम दुखब, हमरा जाय दियौ, हमर बच्चा कानै छै। हे रुकू ने, छोड़े के हमरा मने नहि करत रहै, जेना बुझाय कि ओहेमे दिन राति चिपकल रही। अच्छा। हाँ। तैं दुआरे ने कहै छी जे जल्दी करू, हमरा घरे लए चलू, दिन राति एक दूसरे के देखैत रहब। बस कुछ दिन के बाद है, तकर बाद तऽ अहीं हमर रानी रहबै, हम अहाँके राजा रहब। अच्छा। दुनू गोटा। हाँ। की? झूठा तेहन एते दिन भऽ गेलै से कहियो लऽ जाय तैयार नहि होइत रहै छियै। अरे लऽ जायब, एना उदास होबै तऽ का चलतै? जानै छियै, हम हरदम ख्वाब देखैत रहै छियै जे हम अहाँके घर जेबै तब अहाँके साथ हम मने एना खेबै पीबै, एना सुतबै बैठबै उठबै, अहाँके भेजेबै तऽ हम अहाँके ओ किस दऽ कऽ भेजब। बहुत मनमे सपना संजो कऽ बैठल छियै अभी तक, लेकिन कहिया ओ दिन अयतै हमरा जे अहाँके घरे जेबै। और अहाँके हर अरमान हम पूरा करब जे अहाँके घरवाली नहि केने है। अच्छा ठीक ठीक, आब जाइ छी, बहुत दिन टाइम हो गेल की। हम तखन से कहै छी जाइ छी जाइ छी तऽ ना। आ से बात नहि, माय आर खोजैत रहे ने, कनिया आर खोजैत रहे कि कतऽ जाय, सब दिन कहै कि पिहर ओढ़ के कतऽ निकलि छी। अच्छा अहाँके कनिया कते डोर, हमरा घरवला के नहि डोर। अरे अहाँके घरवला एखन घर पर नहि ने है। हम तऽ कहै छी कहियो कि अहाँके घरमे आयल करब, लेकिन अहाँ तऽ घरमे जाइ नहि दै लेकिन छी। अहाँ ओहि पतर चनिया लग रहै छी केना यौ? सबसे दिन तऽ ओकरा हटिए यऽ। की कहै छी, खटखट करैत रहै, लेकिन मत पूछू। ठीक छै, हम जाइ छी। ठीक ठीक ठीक। कतऽ जाइ छी? हम अहियो ओहिठाम जाइ छलहुँ हँ। की बात, कोनो बात छलै की? काम या तें ने पूछैए, बात छै तऽ। ए, बात तऽ बड़ बड़का छै। तऽ ई अपने नहि छथिन एतऽ? अरे हुनका से नहि काज अहीं अछि, से काज छै। अहाँ से काज अछि। भैया हमरा से कोन एहन काज पड़ि गेलै हिनका? बेटा के किया नहि रोकै छियै ई लफुआगिरी जे केने फिरैया? की भेलैया जी? की भेलैया हैं? बेटा के बियाह केने छियै ने? हाँ, घर में हमरा सब किछु बड़ नीक यऽ, खूब सुंदर पुतोह भगवान देने। आहा, लेकिन बेटा दोसर मौगी लाग मुँह मारैया हैं? भैया देखत भैंसुर छत तऽ भावो से इज्जत करवा लेत, ठीक ना? हाँ। किछ से किछ नहीं बजने जात। सही बोल रहा ए है। पीपी। हाँ गलत नहीं है, सही है। पूछियो उ हुनका से कथी पूछिए? बेटा जन्मेने छी हम तऽ हम नहीं बुझबै, ओकर माय छी हम बुझै छी नीक जकाँ। हमर बेटा एहन किछु नहीं कऽ सकै छी सुनि भैया। लिअ तऽ हम एते धूमधाम से हम बियाह कैली हैं? हाँ। दोसर न बेटा न बेटी, एकटा हमरा बेटा दुलारू, एते कबला केला के बाद भी बियाह ओकरा बच्चे में कऽ देली, कमे उम्र में कि चल हमर कुल वंश चल हैं, बियाह कऽ देली। एक नंबर छुरी जकाँ नाक वाली पुतोह हमरा भेटल छै, गोर नाक पतर छरहर। हाँ। हाँ, लोग के तऽ देख के आँख के बीज मेटा गेल छी। अच्छा। कते के तऽ आँख झोका गेल छी। लेकिन मुंह मारैया कतौ के कतौ। हमरा बेटा के बारे में बजियत नहीं भैया से देखियौ कह दै छियै। सुनू, अहाँ कनि दिमाग के ठंडा करू। आ हिनका बात के सुन लियनि? एकदम किछो से सुनऽ किछो पड़त। बजथिन। देखियौ हाथ से जखन चिड़िया कहनी जे उड़ि जाइ छै। भैया जहन हिनकर बात हम तहन मानतियै जहन हमरा घर में पुतोह नहीं रहितियै। जहन आ हमरा जकरा घर में घर में पुतोह पुतोह रहै छै तकर बेटा मुंह नहि मारै छै। या हम हमर दुश्मन बेटा अहाँ नहीं छी। हम दुश्मन नहि छी। हम दुनू आदमी जाइ छलहुँ आम के गाछी देखऽ के लेल। हाँ। बुझलथिन? हाँ। देखै छियै ओहि खेत में हाँ। दुनू टा लिपटल छल। हमरे बेटा छलैया। हिनका हाँ। आँख के बटम हमरे हे बेटा छलैया। भगवान, हमर आँखि बैस जाय, एकर आँखि बैस बूढ़ जाय। भऽ गेलै, नाक लागले छनि आ बुढ़ारी में झूठ बतन हमरा बेटा काटलनि दे दर हे, जतै। जखन उठा के लेता ना दोसर मौगी के, हाँ, पता चलेगा। तखन पता नाक चलता। के न देखै छ तऽ बाप दोसरे रे के बाप। देखै। सुकर मनावत की भैंसुर चाहत ना तो चाइन पर खापर फोड़ दितियै। हे, तऽ तू चाइन बुझला? पर खापर फोड़ हाँ? देबह तऽ हम तोरा छोड़ि देबह। अहिनका जकाँ भैंसुर के मुँह में मुतबै हमरा टाइम नहीं लगै छै। बुझियौ कहलियै जे हम एकरा कहि देबै तऽ सतर्क भऽ जेतै। हैं? से मानिते नहीं है। ई मानिते नहि छै। ई केहन जनानी छै, जा अपने पछतेब हमर कथी लेबा। जखन बियाह कऽ कऽ घरमे आनि लेता ने तखन बुझिया। हे चलै पीपी चल। आ तऽ बेटा बहुत हो गेलै छुपा छुपी कैला, छुप छुप कऽ मिलला। बेटा आइ भरि तोरा छोड़ि कऽ जाइ छियौ आ ताहिके बाद कहियो नहि छोड़ि कऽ जेबही, किएकि आइ जाइ छियौ तोरा बापके साथे हँ या नहि करि कऽ छओ न करिए कऽ अयबौ, बुझलहो? आइ भरि बेटा बर्दाश्त करऽ आ चल आइ भरि दादी लग खेलली हँ, ताहिके बाद कहियो नहि अपना सोनाके छोड़ि कऽ जेबै की। चल। है छोड़ा कहाँ है? घर में है, कहाँ रहत? बतैयौ तऽ। कहाँ गेलियै? रे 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 हम सुन। हल्ला कहली तऽ अहाँ उन्ने जाइ छी। आइ बुझ गेली तू कोन ऑफिस में पेन चलाबऽ जाइ छै आ कंप्यूटर चलाबऽ जाइ छै। हमरा बुझल यऽ जे बाप के नाक कान बचल छलौ से तऽ कटवाइए देली तू। ई कथी बजै छी मैं? तू पागल भऽ गेली? हाँ, हम बुढ़बा हाँ आ छुरछुरिया ओकरा संगे जे घूमैत रहै छी से हमरा दुनू घेर के हमरा की कहलक बुझल छौ तोरा? कथी कहलक? की उ बाल बच्चेदार एगो बच्चा वाली मौगी के संगे तू चौरी चाचर में की करैत रहै छै रे? सब देखल कौआ। पागल है, झूठ बोले बुढ़बा के आँख ना गेलै हन। के सुधार देबे बुढ़बा हइए के? नहि, देखने होतै ककरो तऽ हमरे ना फंसबै है। बुढ़बा झूठ बजै छै, बुढ़बा झूठ बजै छै, ओकरा संगे जे उ छौड़ा छै ए, कथी कहै अहाँ कथी छुरछुरिया। बजै छियै? तऽ ओहो तऽ हम तेहने किछु है। नहि बजै छी, हमरा से लड़ै छल उ कि अहाँके बेटा एना एना करैए। एक दिन के बात नहि छै, सब दिन के बात कहै छी। हाँ सही बात है। हाँ? नहीं आ एहन तू बेरी बेरी जे ई जूता मोजा फुल पैंट चढ़ा के चलि जाइ छै। हम सोचै छी जे तू कहले हम दोस्त महिम लग जाइ छी, तऽ हम सोचली दोस्त महिम संगे बौआइ छै। तू तऽ दोसरे तेसरे खेला खेल रहल छी, कह ने। के तू पागल भऽ गेल कि बता भऽ गेल? जकरा घर में कनिया रहतै तकर घर वाला ई चाल चलतै। के तैयारी हो के चल जाए के दोस्त जाइ छै मिले ला। ई मौगी सब भेटा जाइ छै जकरा बच्चा छी एकटा बाल बच्चेदार मौगी से। तू देखली हन तो आँय? से देखली हन? नहि गेली, आँय? नहि बुढ़वा जाइ छै। नहि गेली हन बुढ़वा नहि के जाइ छै बच्चा ना। सच्चे कहै छी अहाँ? नहि जाइ छै ना? आँय? खो हमर। सच्चे कहै छी। हमर क्रिया खो। तोहर क्रिया कोइ छौ? कोनो छोरी मौगी से मिले ला नहीं जाइ छी हम, दोस्त से जाइ छी भेंट करे ला। एकर मतलब उ झूठ बजलक। झूठ बाजले तो बुढ़वा के सुझाय दे ई है ने। मोहक पोता घंटिया झूठ बजलक। ओकरा कुकुर से ओकरा चूल्हा में मुतवा देबै, ओकरा घर में घुस के मारबै बोक पोता के। एना छोड़े वाला छियै हम? जाय दियौ, माय बोले तऽ ठीक भऽ गेलै। देखियो हमहूँ शक ने करे कुछो लागे। कहब। एक बार बता, अहाँके कोनो चीज में हम कजी कमी करै छी? नहि। सब कुछ भरपूर दऽ छी आँय? हँ। कहियो हम अहाँके मारली पिटली आ दूगो बात कहली आ देखियो खामो खाम झगड़ा माय जे लगाबे छै है। संस्कार देलकौ तऽ माय सुनै की गेल हो। गाँव घर में तऽ होबे करो, लोक अपना आँखि से देखे अपना कान से सुने तब कहै। कहाँ जाइ छियै तब भी? जाइ छै कन उहे दोस्त कल के पार्टी देलकै हन तऽ उहे मुर्गा चावल सब बनेने है, तऽ जाइ छै खा के अतो तैयार की। ठीक छै, जाउ। ठीक है। जल्दी आयब। ठीक है। अखन तक नहि एलै हन, एते लेट भऽ गेलै हन। जब बुझै छै बच्चाके छोड़ि कऽ आबै छै आ तैयो 4 घंटा पर आबै छै। बहु जे हेतै ओकर नानी से छोड़ैत हेतै, छोड़ी नानी लगे हेतै एकदमसँ मस्ती करै दोसरके। भौजी। जब अहाँ बुझै छियै जे हमर बच्चा छै छोट आ दोसर लग हम दऽ कऽ आबै छियै तऽ 5-5 घंटा हम अहाँके इंतजार करब? अरे की करबै, इंतजार करे पड़त। कोनो दोसर के इंतजार करै छी कि अपन आदमी के इंतजार करै छी? अच्छा, अपन आदमीके इंतजार करै छियै। हमर बेटो तऽ कहने रहै छै सो तऽ हम अपने छी, ओ पराया छियै। अरे बुझलियै धिया पुता दऽ नहि देलियै, दाइ तर नहि दऽ देलियै मोटकी बुढ़िया तर? मोटकी बुढ़िया तऽ दऽ एलियै, लेकिन अहाँके तऽ बहुसँ फुर्सत नहि होइ हेतै हैत, दुनू से आबो सटोरा लगल है, हाँ हाँ रे ही ही रे टाइम वेस्ट करे। अरे एहन कोनो बात नहीं है, बस ऐसी ही टाइम लग जाए है कन तैयार वार होय में। सुनू। की? हम अहाँके ओहि दिन कहि कऽ गेल रही, ठीक छै? आ फेर आइ हम एहि दुआरे अहाँके बोलेली हँ जे आइ हँ या नहि हमरा कहू, हमरा लऽ कऽ जायब या कि नहि जायब? ई रोज रोज हम बच्चाके छोड़ि छोड़ि कऽ छुप छुप कऽ हम अहाँसँ मिलऽ आबै छी, हमरा नहि बढ़िआँ लगैए। आओर हमरा बेटाके अहाँ बापके नाम देब कि नहि देब? ई अहाँ की बाजि रहल छी? अचानक फैसला केना लऽ सकै छियै एखन? आँय, अब अहाँके हम समय लेली ने अहाँसँ, मतलब भऽ गेल ने गेलै। नहि भली अहाँ हमरा 10 दिन छोड़ि देब से मंजूर छै, लेकिन आइ अहाँके फैसला लिअ पड़त, तकर बादे हम कोनो बात करब। कथी फैसला सुनै लए चाहै छी? फैसला हम ई सुनऽ चाहै छियै जे अहाँ हमरा अपना घरे लऽ जेबै कि नहि लऽ जेबै? हमरा बेटाके अहाँ अपना अहाँ अपन नाम देबै कि नहि देबै? कोन बेटा? केकर बेटा? कोन बेटा, केकर बेटा? अहाँके बेटा जे हमरा की जाने गेलै? देलियै रहए। के जाने गेलै कि हमर बेटा कि केकर जे बेटा है? जे औरत अपना पति के छोड़ के दोसर मर्द के साथे आयासी कर सके है, वो तेसरो मर्द के साथे करवा सके, चौथो मर्द के साथे करवा सके। कौन सबूत है कि कमी बच्चा ना है? कमी ना, तू हमरा इज्जत के साथ खेल लेली हन, तू हमरा बच्चा पैदा कर देली हन आ तू कहै छी कि जे दोसरा लग। की सबूत है? की सबूत है जे हमर बच्चा है? की सबूत है जे हमर बच्चा है? बात की सबूत है? कमी ना। जे औरत अपना पति के नहीं भेले, उ केकरो नहीं भा सके है। पति का छोड़ के दोसर मर्दवा संगे मुंह मरा सके, तेसरो मर्दवा संगे मुंह मरा सके है। तू तऽ जिंदा नहि छोड़। तू हमरा जिंदा के तोरा कह दे, छोड़ हमर कॉलर, कॉलर छोड़। काले ने छोड़बो टुनकी वाला रे। कॉलर टाटी छोड़। कोनो। तू कथी सोचली कि केकर का हम बच्चा जन्मा के तू हमरा के बाप केकर छोड़ देबही? का? हमर परिवार उजारे ला चाहै छी, हमर घर उजारे ला तू चाहै छी? हैं? घर तऽ हमर, घर तऽ हमर उजारली, घर तऽ हमर उजारली। हमर घर उजारे, हमर घर, हमर घर उजारे ला चाहै छी? हैं? और हाँ, एहि के बाद कह दै छी, फेर कहियो जुबान पर नाम नहि लिहा कि उ हमर बच्चा है आ हम ओकर बाप छियै। उ नाजायज औलाद हो, नाजायज औलाद ओकर नाम दही। कमीना नाजायज औलाद, गंदा कीड़ा के गंदी नाली के गंदा कीड़ा तो तू मुंह छियै सम्हार के कमीना। बाज। तोहर मैच हो 1 नंबर के दोगली हरामी रंडी। मुंह सम्हार के बाज। और हाँ, आइ के बाद मिला जुला बंद कर, मिला जुला बंद कर। आइ के बाद तू हमर कहियो नामो नहि लिहे आ नहि कहियो चर्चा करिहे। थूकै छी तोरा पर, घिनौना हरकत करे वाला इंसान। ठीके आदमी कहै छै जे बियाहुआ के तड़पाबै छै ओकरा साथे ये परिणाम होइके चाही। राम सनक पति के कभी हम वैल्यू नहि केलिए, कभी भी ओकरा हम इज्जत नहि देलिए जे हमर पति छियै। आ दूसरा मर्द के खातिर आज तक अपना पति के हम शरीर में टच तक नहि करऽ देलिए, लेकिन ओकर पैदाइश बच्चा लऽ कऽ घुमि रहल छियै। अच्छा भेलै अच्छा भेलै जे कोइ भी बात हमरा पतिके पता नहि छै। जाइ छी ओहि पतिके शरणमे, माफी मांगि आओर ओहि घरमे दुख सुख काटि कऽ रहब। आइके बाद कभी भी हम सम्पत्तिके लालचमे या केकरो सुरताके लालच पर नहि मरबै। हमर पति जेहन भी छै, हमरा लेल वही देवता छियै। हमरा कर्मातीके सजा मिल गेलै हमरा।